अहाँ के मुंह कान सब कारी भ गेल। इसका मतलब है तुम चूल्हे ना बैठता होगा। नहीं नहीं, एहन कोई बात नहीं, बस कभी कभी भौजी खाना बनबैत रहे ना त हमरा नहीं नीक लगे है। देखियो तो छोट ननद बैठल रहे, भौजी खाना बनाते ताहि दुआरे उनका उठा के हम खाना बनबऽ लगै छियै। खबरदार खबरदार, एको बार चूल्ही ना बैसिएगा तो। हाँ, आपको नैहर में हम किस लिए भेजे थे, किस लिए भेजे थे पहले बताइए तो। हम यहाँ पे दुख काट रहे हैं, आपको नैहर में सुख करने के लिए भेजे, तकर बाद जाके आप चूल्ही नंग बस बस के मुंह कनकारी कर लिए। अच्छा नहीं ना तमसाओ, नहीं ना तमसाओ, कहली की सब बात छोड़ू, बताओ किया फोन के लिया? ओ किया फोन किए थे? हाँ। नहीं क्या बताए तुमको, क्या बताए, क्या की भेल? इतना हमको दुख होता है आपको जाने से, इतना दुख होता है हमको, तो कष्टे कष्ट लिखा है। कष्ट कष्ट से किया? एको रति तो मोने नहीं लागैया अहाँ के बिना, एको रति मन नहीं लागैया। हमरा बिना मन नहीं लागे है ना? ई कथि कहै छी? नहीं भात खाए में निक लागैया, नहीं दालि पिए में निक लागैया, की कहू अहाँ के। हर हमेशा चिंतित में रहै छी, राति के तो ओहि करोटिया से ओहि करोटिया करैत रहै छी, निंदो नहीं होइत रहैया। जहिया से यहाँ नहिरा गेलहुँ तहिया से एगो बात कहू? की कहू ना। ओ नहीं तो अहें के बाद में हम आयल छी। अब उ एने देखियो, एने हमर गाँव अहाँ के नैहरा कोनो दूर तऽ नहीं है कान। आय चौरी के एहि पार अहाँ के नैहरा, चौरी के एहि पार हमर गाँव, एक के भेलै ना। बात तो वएह चौर में हम चरा रहल छी बकरी। हाँ, सासुरे के बॉर्डर पर छी। ओ बुझला, बकरी चरा रहल छी। मन होइया अहाँ से मिलू हम। गमिया को ई की कहै छी अहाँ यौ? अरे सही बात कहै छी, कम से कम 5 मिनट के लिए अहाँ हमरा से मिल लेतहुँ तऽ हमरा हियरा जुड़ा जैते। एहन बात नहीं अहाँ बाजू, किया कि अहाँ बकरी चरबै छी तकर मतलब लुंगी गंजी में होब, आ लुंगी गंजी पहिर के जे हमरा घर पर अबै तऽ गाँव के लोग सब देख की कहतै? अरे तो क्या हो गया लुंगी गंजी में है तो क्या हो गया? अरे बात बोल लो की निकलता है कुर्ता पेंट पहन के कि लुंगी गंजी पहन के निकलता है? देखियो लोग सब देखत है हमर बाबू के की कहता है कि डोरबा के दमाद देखो केना लुंगी गंजी में चले ले सासुर। वो नहीं तो चौरी में कोई नहीं है समझे। हम आते हैं, कम से कम 5 मिनट आप नंग रहेंगे, हम बतियाएंगे, हीरा जुड़ा जाएगा, हम फिर वापस चलाएंगे, मुंह कान झाँप के आएंगे समझे। अच्छा ठीक छे, ठीक छे, लो तो आओ। कहे कि घर पर के सब है? घर पर तो कोई नहीं छे। कोई नहीं है तो यही तो मौका है, यही मौका है, अपना दोनों गोटा के मिलन हो जाएगा। अब फिर हम बकरी चराने के लिए फिर अपना चौरी में चले आएंगे क्या? अच्छा ठीक है, कोई बात नहीं, आओ आओ वहाँ। ठीक है, उन्हें तो भूख लगा है, रखते हैं फोन। अच्छा ठीक ठीक है, जाइ छी, जाइ छी अपना बहू से मिल लै छी, मिल लै छी, बकरी के आते खुटैस दै छियै आ चलि जाइ छी। जहिया से हमर बहू गेल नहिरा तहिया से एक रति मन नहीं लागैया, मन नहीं लागैया। की करू, करू तऽ करू की। ए लक्ष्मीनिया सुनना, तू अतै रही है जब तक हम बहू से नहीं मिल के अबौ तब तक तू कतौ नहीं जाइ है, बुझले?